आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत एक बेर आर कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। आशा कऽ रहल छी जे पछिला कार्यक्रमसँ अहाँ आत्मिक लाभ उठौने होयब। अध्याय 29 जकर अध्ययन करबाक लेल आजुक दिन हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हेँ, निर्गमनक पोथीके ई सबसँ पैघ अध्याय थिक। एकर मतलब ई नहि भेल जे ई अध्याय रुचिकर नहि होयत वा ई अध्यायमे कोनो रुचि नहि अछि। हमर मित्रवर, ई परमेश्वरक वचन थिक। यहूमे हमरा लोकनि परमेश्वरक वचनक अध्ययन करब आ हुनकासँ सीखब। तहन एहिसँ पहिने के आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करी। तहन अहूँ तैयार भऽ जाउ परमेश्वरसँ प्रार्थना करबाक लेल। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे कृपालु दयालु परम अनुग्रहकारी परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु, किएक तऽ प्रभु अहाँ हमर उद्धारकर्ता थिकहुँ। प्रभु जी, हमर सब श्रोता भाई बहिनीक ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपेँ दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिंदगीमे हुनका मोनमे नीक नीक काज होइन, आ जँ प्रभु हुनका जिंदगीमे कोनो तरहक विषाद छनि, तकलीफ छनि प्रभु, तकरा अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। निर्गमनक पोथी, जेना हम पहिनहिए कहलहुँ, एकटा महान पोथी थिक। एकर मतलब ई नहि भेलै जे पवित्र पोथीमे आर सब पोथी थिक तकर कोनो महत्व नहि थिक, से हमर मतलब नहि अछि। हमर मतलब एहि द्वारा कहलहुँ जे महान पोथी थिक, किएक तऽ एहि पोथीमे पिता परमेश्वर इसराइली लोकक एकटा व्यवस्थित समाजक निर्माणक हेतु आज्ञा दऽ रहल छथि। तकरा बादमे तम्बूक प्रार्थनाक विषयमे सेहो बतौने छथि। तहन आजुक अध्ययनक आरम्भ हमरा लोकनि कयलहुँ हेँ। तहन देखियौ पहिल पदक, आर हुनक पवित्र करबाक लेल जे काज हुनकासँ अहाँ कराबैके अछि, जाहिसँ ओ हमरा हेतु याचकक काज करथि, ओ ई थिक, एक निर्दोष बछड़ा और निर्दोष मेढ़ा लऽ लेब। ई पद प्रभु यीशु मसीहक बलिदानक दिस संकेत करैत अछि। बहुत लोक सोचैत छथि कि अध्ययनमे आरम्भेमे किएक एहि तरहक बात भेल, मुदा हमर मित्रवर, हमर भाई बहिन, जे हमरा लोकनि एहि बातक पढ़लहुँ अखन, ई बात प्रभु यीशु मसीहके बलिदानक दिस इशारा करैत अछि। मान लियौ जँ प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि संसारमे हमरा लेल प्राण नहि गमौथिन, या एना कहियो जँ प्राण नहि गमौने रहथिन, तऽ हमरा लोकनि कोना उद्धार प्राप्त करतिऐक? अखमीरी रोटी और तेलसँ सानल मैदा, अखमीरी फुला कऽ तथा तेलसँ चुप्पड़ अखमीरी पपड़ी लेब, ई सब गेहूँके मैदाके बनायब। पिता परमेश्वर आर बना रहल बता रहल छथिन, आ एना कहियो बना कऽ बता रहल छथिन कि अहाँ कोना कऽ हमरा लेल भोजन तैयार करब आ कोना कऽ अहूँ अपना सभक लेल भोजन तैयार करब। हमरा लोकनि एहि संसारमे जीवित रहैत कालमे भोजन करैत छी। हम सोचैत छी कि भोजनक बिनु हमरा लोकनि बहुत दिन जीवित नहि रहि सकलहुँ हेँ। तैँ पिता परमेश्वर भोजनोक दिस इशारा करैत छथि कि हमरा सबके एकटा नीक भोजन करबाक चाही, स्वस्थ, जाहिसँ हमरा लोकनि रही। मान लियौ हमरा लोकनि स्वस्थ नहि रहब तऽ प्रभुक आराधना कोना करब? ई सबक एकटा टोकरीमे राखि कऽ ओहि टोकरीके ओहि बछड़ा आ ओहि दोनो मेढ़ाके साथ नजदीक नेने आयब, आ फेर हारून आ हुनक पुतक मिलापवला तम्बूके द्वारिक नजदीकमे लऽ आनबैक। देखियौ, आब हमरा लोकनि जे ओ मिलापवला तम्बूके विषयमे देख रहल छी, ओहि तम्बूके नामकरण एहिठाम भेलैक मिलापवला तम्बू। अर्थात किएक एहन नाम राखल गेलैक? किएक तऽ पिता परमेश्वर मूसासँ कहलखिन कि एहि तम्बूमे हम अहाँसँ मिलल करब, तैँ एहि तम्बूके नाम मिलापवला तम्बू राखल गेलैक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि मिलापवला तम्बू, एहि तम्बूके नाम किएक राखल गेल रहै। पिता परमेश्वर देखलखिन कि जे केओ अपन अवस्थामे छथि, अर्थात नीक छथि वा कनिक अदलाहा छथि, एकर मतलब ई नहि भेल कि ओ हमर आराधना नहि कऽ सकैत छथि। कहियो कहियो हमरा लोकनि, हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि दुआरे हमरा लोकनि आराधना बन्द कऽ दैत छी। हमरा लोकनि सोचैत छी कि हमरा लोकनि ओतेक बेसी ज्ञानी व्यक्ति नहि थिकहुँ वा हमरा लग परमेश्वर ओतेक ज्ञान नहि देने छथिन, तहन हमरा लोकनि प्रभुके कोना कऽ आराधना करब। हमर मित्रवर, एहि तरहक भावना जँ अहूँके लग अछि तऽ हम कहब ई भावना नीक नहि अछि। प्रभु सबके लेल एहि संसारमे आयल छलाह आ प्रभुके नियम कानून जे छनि ओ सबके लेल छै, कोनो खास मनुखक लेल नहि वा कोनो खास देशक लेल नहि वा कोनो खास जातिके लेल नहि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिके लेल छनि। सामाजिक प्रक्रिया अछि इएह हमरा सभके, वा एना कहियौ कि जाबे धरि हमरा लोकनि एहि संसारमे देहीमे भऽ कऽ जीवित छी, मुदा पिता परमेश्वरक अपना देहीके समर्पित करी जाहिसँ हमरा सभक देही हुनक मन्दिर बने। हमरा लोकनि स्नान करैत छी किएक तऽ स्नान करलाक कारणे हमरा सभक देही साफ आ नीक लागैत अछि आ मोन सेहो प्रसन्न रहैत अछि। ई एकटा भेल शारीरिक प्रक्रिया, एना कहियो सामान्य शारीरिक प्रक्रिया जे हमरा लोकनि सब केओ करैत रहैत छी, गरीब अमीर धनिक सब केओ करैत छी। एहिके लेल कोनो विशेष व्यवधान हमरा सभक कतहु नहि होइत अछि। मुदा हँ, कहियो कहियो भऽ सकैछ जे हमरा लोकनि बाटमे होय वा कतहु जा रहल छी तऽ एहि तरहक व्यवधान आबि सकैत अछि। हम एहि द्वारा एहि तरहक प्रसंग एहिठाम उठा रहल छी कि पिता परमेश्वर कहने छथिन कि अहाँ नहि जानै छी कि अहाँक देही परम पिता परमेश्वरक मन्दिर अछि। तहन हमरा सभक काज अछि एहि देहीके साफ सुथरा रखनाइ। तऽ एहिठाम भेल आत्मिक रूपेँ जँ हमरा लोकनि बेसी मजबूत रहब तऽ ओ मेन बात भेल। ई नहि कि एम्हर ओम्हर चलि जाउ, ओ हमरा सभक लेल मुख्य बात नहि होइत। मुदा हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी जे पवित्र पोथीमे बहुत पहिनहिएसँ बतायल गेल अछि जे उद्धार प्रभुक कृपाक कारणे होइत, अहाँक नीक आचरणक कारणे वा अहाँक नीक जिंदगी बितौलाक कारणे नहि होइत। एक गोटे हमरा एक दिन कहलखिन कि हम केकरो नहि सतेबै, हम कोनो गलत काज नहि करब, मुदा किएक नहि हमरा परमेश्वरक लग जायके मौका भेटत। हम हुनका कहै छी, बड्ड नीक बात अछि, अहाँ पवित्र जिंदगी बिता रहल छी, तकरा अहाँ एहिसँ नहि बुझियौ कि अहाँके स्वर्गमे जगह भेटत, अर्थात परमेश्वरक लग जायके अहाँ रहब, से बात नहि थिक। हमर भाय बहिन, कोनो धार्मिक अनुष्ठान करलाक कारणे केओ परमेश्वरक राजमे नहि जा सकैत छथि। एहिठाम ई बात बड्ड स्पष्ट भऽ रहल अछि। तीतुसक पोथीमे, जे नवा नियमक एकटा पोथी थिक, ओहिमे एहि बातक विषयमे बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छै। ओ जे हमर उद्धार कयलथि ओ हमर धार्मिक कामक कारणे नहि जे हम कयने छलहुँ हेँ, मुदा ई हुनक दयाके आ हुनक अनुकूल भेल, किएक तऽ हमरा लोकनि हुनका संगे रहैत छी। तहन हम एहि वचनक हमरा लोकनि नीकसँ पढ़ी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ तीतुसक पोथी, तकर 3 अध्याय, तकर 5 पद। ओतऽ एना लिखल गेल छै, ओ जे हमर उद्धार कयलथि ओ हमर धार्मिक कामक कारणे नहि जे हम कयने छलहुँ हेँ, मुदा ई हुनक दयाक अनुकूल नव जन्मक स्नान और पवित्र आत्मासँ हमरा सभक बनायल कारणे भेल। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि बात जे हम अहाँके बता रहल छी कोनो अपना दिससँ नहि बता रहल छी, अर्थात पवित्र पोथीके माध्यमसँ हुनकेसँ बता रहल छियनि। जेनाकि हमरा लोकनि आरो एकटा बातक जानैत छी कि पवित्र पोथीमे जतेक वचन बतायल गेल छै ओहि सबटा वचन परमेश्वरक दिससँ तपायल एहिठाम आबल अछि। अर्थात जतेक वचन पवित्र पोथीमे संग्रहित थिक ओहि सबटा वचनमे परमेश्वरक काज भेल छनि। अर्थात जँ हमरा लोकनि यशायाक पोथीक दिस दृष्टि करब तऽ ओतऽ लिखल गेल छै कि परमेश्वरक वचन अनेरे एहि धरती पर आबि कऽ नहि घुरतैक। जेनाकि ऊपरसँ सरंगसँ बरखा होइत अछि तऽ अनेरे ओ एहिठामसँ नहि घुरि कऽ जाइत अछि, ओ एहिठाम उपज उपजाबैत अछि आ किसानक लेल आ लोकक लेल अन्न सेहो दैत अछि। तहन यह बात परमेश्वरक वचन सेहो कहैत अछि। तैं हमर भाय बहिन, अहाँसँ कहैत छी कि परमेश्वरक वचनक दिस विशेष रूपे ध्यान दियौ। आ एकटा बात आरो कहब, एहि संसारमे केओ अहाँके काज नहि देत, किएक तऽ एहि संसारमे जतेक हमरा लोकनि छी एक दोसर गोटेसँ कोनो ने कोनो कारणे, एना कहियौ कि विश्वासक कारणे नहि मुदा स्वार्थक कारणे जुटल छी। तहन एहि स्वार्थसँ बेसी केओ अहाँके साथ नहि देत, मुदा परमेश्वर अहाँसँ जे प्रेम राखैत छथि हुनक कोनो एहिमे अवधान नहि छनि। ओ खोलि कऽ अहाँसँ प्रेम राखैत छथि आ राखैके इच्छा सेहो राखैत छथि। ई दोनो टा बात हुनका दिससँ हम अहाँके बता रहल छी। तहन ओहि वस्त्रक लऽ कऽ हारूनक अंगरखा और एपोद बागा पहिरा देबनि और चपरासके बाँधि देबनि और एपोदके पठावलके हुनक जे पादुका छनि हुनका सेहो बान्हि देबनि। हुनक शरीरक ऊपर पाग राखबनि आ तहन पागक ऊपर पवित्र मटुकक राखि देबनि। तहन अभिषेकक तेल लऽ कऽ ओकरा माथा पर डालि कऽ हुनक अभिषेक कऽ देबनि। एहिठाम बतायल गेल छै कि कोना कऽ अहाँ, अर्थात जे प्रभुक दास छथि हुनका बता रहल छथिन जे कोना कऽ अहाँ हुनक अभिषेक करबनि, अर्थात हारूनक अभिषेक करबनि। ई बात प्रभु बता रहल छथि मूसाके। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ हुनका एहि बातक अधिकार प्रभु स्वयं दऽ देने छथिन। और हुनक अर्थात हारूनक पूत सभक कमर के बान्हि कऽ हुनका सभक ऊपर टोपी राखि देबनि, जाहिसँ याचकक पदक सब दिन हुनक अधिकार रहनि। एहि तरह हारून और हुनक पुत सब संस्कार करब। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर बता रहल छथिन कि सबसँ पहिने तहाँ महायाचक के अभिषेक करबनि आ तकरा बाद हुनक पूत सभके सेहो संस्कार कऽ देबनि, जाहिसँ ओ हमर याचक के काज करताह। एहि बातक अहाँ एहि पोथी के 29 अध्याय के 9 पद में पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ खोलि कऽ पढ़ियौ, आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ, बादमे पढ़ब। निर्गमनक पोथी तकर 29 अध्याय आ तकर 9 पद। प्रभु ई सबटा काज हारून आ हुनक पूत सभक संग किएक करौलखिन? बड्ड सोझ उत्तर थिक जे ओ हुनकासँ प्रेम करैत रहथि, तैं ओ हुनका कहलखिन कि अहाँ हमर महायाजकक काज करब, जाहिसँ इसराइली लोकके बीचमे एकटा नीक व्यवस्थित जिंदगीके स्थापना होइक। पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि पिता परमेश्वर हमरा सभके व्यवस्थित जिंदगीक प्रति सेहो बड्ड चिंतित रहैवला परमेश्वर छथि। मान लियौ जँ प्रभु एहि तरह नहि करताह तऽ कोना कऽ भऽ सकैत छै। मुदा प्रभुक कृपाक कारणे याचकक काज अहाँके भेटल अछि। आजुक दिनमे यैह कथा लागू होइत अछि कि हमरा लोकनि जहन प्रभुक दिससँ नियुक्त कयल जाइत छी तऽ हमरा सब अपना नियुक्तिके बिसरा दैत छी। मुदा जे काज करबाक हमरा सभक अछि तकरा हमरा लोकनि बिसरा कऽ आ दोसर काजमे हम अपना सभक मन लगा दैत छी। ई नीक नहि अछि हमर भाय बहिन, किएक तऽ परमेश्वरक जे प्रेम अछि से प्रेम पराकाष्ठाक प्रेम अछि आ हमरा लोकनि जे प्रेम करैत छी ओ नीचाँवला प्रेम अछि। किएक तऽ प्रभुक प्रेम ओतेक ऊँच आ ओतेक पवित्र अछि, हमरा लोकनि ओतऽ धरि कहियो नहि पहुँच सकलहुँ हेँ। मुदा प्रभुक संगतिमे जँ हमरा लोकनि रहब तऽ एहि बातक अनुभूति हमरा सभक जिंदगीमे भऽ सकैछ। कष्ट जिंदगीके एकटा महान बात अछि। अब अहाँ कहबै कि यौ कष्टके अहाँ किएक महान बात कहै छी? किएक तऽ पिता परमेश्वर कहलखिन कि जहन हमरा लोकनि मनुख जातिक रूपमे संसारमे पठाओल गेल छी तऽ हमरा सभक प्रभुक लेल कष्ट उठौनाइ सेहो बड्ड जरूरी अछि। तैं हम कहलहुँ हँ कि कष्ट महान बात अछि। जँ प्रभु अहाँके कष्ट देने छथि तऽ हम इएह कहब प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, तैं ओ अहाँसँ कष्ट देने छथि। तैं हम कहै छी जे कष्ट जिंदगीमे भेनाइ सेहो एकटा महान बातक द्योतक होइत अछि। हमर भाय बहिन, हमर जतेक लोग अहाँ सुनि रहल छी श्रोताके हम कहै छी कि एहि बातक ऊपर अहाँ कनिक ध्यान दियौ। एलिया, दाऊद, सामुएल सब केओ अपन हृदयसँ प्रभुके धन्यवाद दैत छथि। प्रभु अहाँके खाली हृदयके भरि देताह जँ अहाँ हुनक शरणागत भऽ जायब। देखियौ एकटा बात एहिठाम लिखल गेल छै कि हमरे लोकनि नहि, मुदा खाली मूसेटा नहि, मुदा जतेक परमेश्वरक दास भेलथि ओ सब केओ परमेश्वरक धन्यवाद दैत रहैत छथि। जेना हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ, एलिया, दाऊद, सामुएल सब केओ अपन हृदयसँ प्रभुक धन्यवाद दैत छथि। प्रभु अहाँके खाली हृदयके भरि देताह जँ अहाँ हुनक शरणागत भऽ जायब आ बछड़ाके मिलापवला तम्बूक लग लऽ जेबनि। हारून आ हुनक पुत बछड़ाक माथ पर अपन हाथ राखथि। पिता परमेश्वर एहि तरह हुनका सभक नियम बता रहल छथिन जे अहाँके कोना कऽ ई काज हमरा लेल करब। महायाचक आ हुनक परिवार ओहि बछड़ाक ऊपर अपन अपन हाथ राखत। एना बहुत लोक छथि जे बाजत जे ओ सब हाथ राखि कऽ अपन अपन अधिकार जनाबैत अछि। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि हमरा लोकनि कोना कऽ अपन अधिकारक बता सकैत छी। कलीसियामे सेहो एहि युक्तिक तरहक प्रचलन छैक जे प्रभुक दास लोकक माथाक ऊपर हाथ राखि कऽ प्रार्थना करैत छथि। तकर मतलब इएह भेलनि कि प्रभु हुनका एहि बातक अधिकार देने छथिन कि अहाँ केकरो माथाक ऊपर हाथ राखि कऽ प्रार्थना कऽ सकैत छी। मुदा प्रभु अहाँके अधिकार देने छथि कि नहि, एहि बातक जिम्मेवारी अहाँके अछि। अहाँ प्रार्थनाक जिंदगीमे एहि बातक देखियौ कि प्रभु एहि बातक लेल अहाँके अधिकारी बनौने छथि कि नहि। ई बात अहाँके ऊपर अछि, किएक तऽ हमर भाय बहिन, आत्मिक जिंदगी जियैत कालमे हमरा लोकनि तरह तरहक अनुभूतिसँ गुजरैत छी, तरह तरहक अनुभवसँ गुजरैत छी, तरह तरहक तकलीफसँ गुजरैत छी आ तरह तरहक सुखसँ सेहो गुजरैत छी। मुदा सब मिला कऽ अहाँ देखियौ कि प्रभु अहाँसँ प्रसन्न छथि कि नहि। मान लियौ हमरा लोकनि जिंदगी भरि तकलीफेमे गुजरलहुँ हेँ आ एहिके बादो जँ प्रभु हमरा सबसँ प्रसन्न नहि छथि, तकर मतलब इएह भेल हमरा सबसँ कतहु ने कतहु कोनो ने कोनो गलती भऽ रहल अछि। तहन अपन मूल्यांकन करू, जेना मूसा कहैत छथि कि अहाँ अपन मूल्यांकन कऽ कऽ देखियौक कि अहाँके जिंदगी केहन अछि। तैँ ओ हारूनके महायाजकक रूपमे अभिषिक्त करैत छथि आ हुनक बेटाके याजकक रूपमे सेहो संस्कार करैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक मालूम रहनि कि प्रभु एहि बातक ऊपर हुनका पदाधिकारी बनौने छथिन। जाबे धरि अहाँके ई बातक जानकारी नहि भेल अछि कहाँ प्रभुके सेवकाईके लेल चुनायल छी, ताबे धरि अहाँ आगाँ नहि आउ। जँ अहाँ हुनक सेवकाई चाहैत छी तऽ निश्चित रूपे हुनका लेल प्रार्थना करू, अर्थात सेवकाईके लेल, प्रभुके लेल, हे प्रभु अहाँ हमरा अपन सेवकाईमे इस्तेमाल करू। आ जँ प्रभुके इच्छा नहि अछि तऽ जबरदस्ती काज करबाक नहि छै। मुदा अहाँ प्रार्थनाके साथ प्रभुक संग पवित्र जिंदगी बिता सकैत छी। अहाँक दीनता, अहाँक नम्रता सब बातमे प्रभुक लेल प्रकट भऽ सकैत अछि। ई बात पिता परमेश्वर एहिठाम बता रहल छथिन, तैँ ओ होम बलिके द्वारा आ मेम बलिके द्वारा एहि बातक एहिठाम सिद्ध कऽ रहल छथि। प्रभुक दीनता आ हुनक नम्रता अहाँक ऊपर अछि कि नहि, से एहि बातक ऊपर अहाँ कनिक ध्यान दियौ। आ ताहि कालमे एहि बातक होम बलि कहल जा सकैछ। आ वेदी ओतऽ मिलापवला तम्बूमे रहैक, तकरा प्रभु यीशु मसीहक आगमनक द्योतक मानल जाइत अछि। देखियौ एहिठाम किएक हम एहि बातक बता रहल छी, किएक तऽ पवित्र पोथीके बहुत विद्वान सब ई कहैत छथि कि मिलापवला तम्बूमे जे वेदी बनावल गेल रहैक, किएक तऽ ओहि वेदी पर प्रभु आबि कऽ मूसासँ कथा करैत रहथि, तैँ ओ वेदी प्रभु यीशु मसीहक आगमनके द्योतक अछि। किएक तऽ संसारमे जे प्रभु यीशु मसीह अबैया छलाह, तकर ओ एहिठाम अनुकरण दऽ रहल छथि, इशारा दऽ रहल छथि कि हम आबि रहल छी। आ जे सब पैघ बलिदान आजुक दिन धरि देवल गेल अछि, ओहि सबमे सँ जे सबसँ पैघ बलिदान अछि, ओ बलिदान अछि प्रभु यीशु मसीह बलिदान। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन देहीके स्वयं बलिदान दऽ कऽ ओ एहि बातक सिद्ध कऽ देलखिन कि हम पिताके एकलौता पुत्र थिकहुँ हेँ आ हम सत्य रूपे मनुख जातिके उद्धारक लेल सेहो आयल छी। पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जँ प्रभु यीशु मसीह संसारमे आबि कऽ अपन प्राण नहि देथिन वा एना कहियो नहि देने रहथिन तऽ मनुख जातिके कहियो उद्धार नहि भेल रहतिक। अर्थात प्रभु यीशु मसीहके संसारमे एहि द्वारा पठावले गेल रहनि कि ओ जान दऽ कऽ मनुख जातिके बचाबैक। आब तऽ अहाँ ई बातक बुझि गेल होबैक। तहन मूसा एहि बातक बुझैत रहत आ जे जे आज्ञा प्रभु हुनका देलखिन ओहि सभटा आज्ञाके ओ पूरा करैत रहथिन। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी बलिदानक विषयमे। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, परमेश्वर हमरासँ बलिदान खोजैत छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि दैहिक बलिदान, एकर मतलब इएह भेल कि हमरा लोकनि प्रभुक लगमे आबि कऽ हुनक स्तुतिके बलिदान चढ़ाबैत रही, जाहिसँ प्रभु हमरा सभसँ प्रसन्न रहथि, अर्थात सदिखन प्रभु प्रशंसा करैत रहथिन। और अहाँ हमरा लेल की कहब आ की नहि कहब, और अहाँ हमरा लेल की बाजि रहल छी से तऽ हम नहि कहब। आ फेर जे हारूनक लग संस्कार भेड़ा होइत आ तकरा छातीक लग लहरावल जायब, भेंटक लेल प्रभुक आगूमे लहरायब, ओ अहाँके भाग ठहरत। और हारून आ हुनक पुतक संस्कार जे हाँ भेड़ा होइत ओहिमे सँ लहरावल जायत, भेड़क छातीक जे लहरावल जायत ओहि दुनू पवित्र ठहरावल जेतैक। से बात अहाँ पढ़ि सकलहुँ हँ 26 आ 27 पदमे। एक बेर एहि तरहक आख्यान अहूँ व्यवस्थाक पोथीमे पढ़ि सकलहुँ हँ। हमरा लोकनि जखन व्यवस्थाक पोथीके अध्ययन आरम्भ करब तहन एहि बातक आर दृष्टान्त पूर्वक वा एना कहियो विस्तार पूर्वक देखब। अब तऽ अहाँ बुझि रहल छी जे आजुक अध्ययनमे अहाँ सबके खूब लाभ भेटल होइत। प्रभु अहाँके संगे छथि, एहिमे कनिको संदेह नहि थिक। तहन प्रतिज्ञाके देशमे जाइत कालमे ओ छथि। प्रतिज्ञाके देशमे पहुँचलाक बाद ओ सब एहि सबटा बातक प्रतिष्ठा अपना जिंदगीमे करथिन। हमरा लोकनि जे बलि चढ़ाबैत रहैत छी, अर्थात स्तुति रूपी बलि, ओ परमेश्वरके बड्ड पसन्द छै। हम अहूँसँ कहब कि सदिखन प्रभुके स्तुति करैत रहू, प्रशंसा करैत रहू, किएक तऽ अगला अध्ययनमे हमरा लोकनि देखब कि प्रभुके स्तुति आ प्रशंसा करलासँ हमरा सभक की फायदा भऽ सकै छै। जे अहाँके नित्य वेदी पर चढ़ाबैक ओ ई थिक प्रतिदिन एक एक बकराके 2टा मेमना। एहिठाम देखल गेल छै, एहि तरह बतायल गेल छै, ओ थिक प्रतिदिन एक एक बरखाके 2टा मेमना। एक मेमना तऽ एहिठाम बतायल गेल छै आ दोसर मेमनाके सेहो बतायल गेल छै, अर्थात एक के भोरक कालमे आ दोसर मेमनाके गोधूलीके कालमे चढ़ायब। पहिल मेमनाक संगे 2 लीटर पेड़ के निकालल तेलसँ सानल 1 किलो मैदा और अर्घक लेल 2 लीटर दाख मधु नेने आयब। सेहो देखियौ परमेश्वर हुनका सभक बता रहल छथिन जे हाँ कोन वस्तु कतेक आनबैक। तहन अब तऽ अहाँ बुझि रहल छी जे एक बेर हमरा लोकनि कोना परमेश्वरक आज्ञाके देखलहुँ आ आजुक दिन कोना हमरा लोकनि देखलहुँ जे प्रभु परमेश्वरक लेल ओ कोना, अर्थात हारून कोना तैयार भेलाह आ प्रभु परमेश्वर हुनका अपना लेल नियुक्त कऽ देलखिन। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक शांति सदिखन अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।